मिथिला एखन हमसभ मधुबनी जिला गांधीनगर सिमरी गाममे छी आओर ई जगमग मिथिलाके कार्यालय छै। एहि कार्यालयमे अहाँ पाछू हमरा पाछू जे छै से सब किछु ओनाही अहाँ सबके देखाइत हैत। जगमग मिथिलाके विभिन्न प्रकारके जे बल्ब छै से एहिठमा राखल छै आओर ई सामने बोर्ड लागल छै एहिपर मे की केना प्लानिंग जे होइ छै से सब सबटा चीज एहिपर मे होइ छै आओर ई बाजारमे अर्थात व्यक्ति तक प्रत्येक ग्राहक तक एहिठमासँ बल्ब केना पहुँच सकतै तकर एहिठमा विभिन्न रङ्गके तैयारी होइ छै। ओहिठमा ओहिपरमे विचार होइ छै, बात होइ छै। जे हिनकर टीम मेम्बर सब छथिन ओसब आपसमे बातचीत करै छथि। आओर एखन हमसब एहि दुआरे अचानक एहि रास्तासँ गुजरै छलहुँ तऽ एहिठमा हम पहुँचलहुँ यऽ, चूँकि 7 महीना पहिने एकर हम विज्ञापन केने छलहुँ यऽ। हमरो दिलके छुबि गेल छलै यऽ जे मिथिलामे निर्मित ई जे प्रोडक्ट छै तकर जे हम विज्ञापन केने छलहुँ ई एखन कतऽ तक पहुँचलै। ओहि समयमे शुरुआती दौर छलैए आओर एखन ई 7 महीनामे की केना अपन जे छै से पहचान मिथिलामे छोड़लक यऽ, ताहि सबके बारेमे हमरो जानैके मोनमे बहुत उत्सुकता छल, ताहि दुआरे एहिठमा पहुँचलहुँ। आओर खास कऽ ग्राहक जे ग्राहक जे छै से सामानके लेलथि यऽ, अर्थात एहि बल्बके लेलथि यऽ, ओ बल्बके उपयोग केलाके बाद हुनकर की केना रिस्पॉन्स हिनका तक पहुँचलनि यऽ सेहो हिनका सङ्ग एखन हमसब विभिन्न जे छै से बात करब। अहाँसब वीडियोमे लगातार देखबे करब, एनाही बनल रहू। आओर एकटा छोट छिन निवेदन करब जे अहाँसब जे जतेक भी गोटे चैनल परमे नया छी ओ चैनलके सबसँ पहिने सब्सक्राइब कऽ ली आओर वीडियोके शेयर कऽ लिअ। चूँकि एकटा मिथिलाके पुत्र मिथिलाके लेल लगातार प्रयासमे छथि, ई एकटा बहुत नीक सराहनीय कदम रहलैए। एहिसँ अपना मिथिलामे रोजगारके क्षेत्रमे जे छै से सेहो आगू बढ़ि रहल यऽ अपन मिथिला। आओर जे विभिन्न तरहक जे मानि लिअ युवा सब जे भूलल भटकल छलथि हुनका सबके एकटा नीक जगह, एकटा नीक अपन स्थान बनाबऽके मौका भेट रहल यऽ जगमग मिथिलाके माध्यमसँ। आओर जे हम अहाँ जे किछु सामान बाहरसँ मँगाकऽ आओर ओकर उपयोग करै छी ओकर जे फायदा होइ छै से जे बाहर जाइ छै से बाहर जाइसँ रोकऽके ई सबसँ नीक साधन यऽ जे ओकरा अपना मिथिलामे रोकी आओर ओहि मिथिलेमे जे छै से नव नव चीज आनी। एहिके सङ्गे आब हमसब बात करै छी एहिठमा जे एहि कार्यालयमे हमरा सबके सङ्ग उपस्थित छथि जगमग मिथिलाके जे व्यक्ति सब छथि हिनका सब सङ्ग एखन बात करब। मिथिलाक अपन सपना चमकैत मिथिलाक अपन सपना जगमग मिथिला जगमग अंगना सह प्रायोजक जगमग मिथिला मिथिला में निर्मित कृष्णा एलईडी बल्ब। हमरा एहिठाम सब प्रकार के एलईडी बल्ब सबसँ कम दाम में उपलब्ध छै। अधिक जानकारी के लेल संपर्क करू प्रोपराइटर कृष्णा सर। संपर्क सूत्र 7 0 0 2 9 2 7 6 3 5। जय मिथिला। एखन हम सब उपस्थित छी मधुबनी जिला में और मधुबनी जिला में खास कर ओहि जगह पर में छी जकर अहाँ सब नीक जगह एखन चर्चा सुनैत हेबै जे सोशल मीडिया व प्रत्येक घर में ई चीज एखन जे छै से सामने छै। नाम जगमग मिथिला एलईडी कृष्णा एलईडी बल्ब सामने जे छै से देखिए रहल छियै ई छै। और एहिके जे छै से ई कार्यालयमे हम एखन उपस्थित छी और हमरा संग दूटा व्यक्ति छथि। एकटा व्यक्तिके अहाँ नीक जकाँ चिन्है छियै, हुनको संग बात करब, लेकिन हमरा संग जे नव व्यक्ति छथि और हुनका संगे बात करै छी एखन जे आखिर ओ एहिमे की केना कार्यरत छथि और की करै छथि, की केना एकर जगमग मिथिलाके रिस्पॉन्स आबि रहल छै ताहि सबटाके बारेमे। सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत करब जागू मैथिल चैनलमे। जी नमस्कार, जागू मैथिल के बहुत बहुत नमस्कार। हमर नाम ऋषभ भेल और हम जे छै अहाँके मधुबनी जिलासँ छी और हम कृष्णा सरके साथ बहुत दिनसँ जुड़ल छी। और बाद बाकी बात भेलै प्रोडक्टके, तऽ हमसब बहुत छोटसँ स्टार्ट केने छी प्रोडक्टके। 7 महीना पहिले अहाँ एक बार आओर केने छलहुँ इंटरव्यू, तऽ आब जे छै हमर सबके जे छै प्रोडक्ट बहुत ज्यादे हाई लेवल पे चलि गेलै। मतलब हाई लेवल के मतलब जेना कि हम की बुझिए जे एकर जे क्षेत्र जे ई सामान अहाँके जे ई बल्ब छै से कोन कोन क्षेत्र में जा रहल छै एकर? जी सबसे पहिले हम तऽ कहऽ चाहब अहाँके मधुबनी भऽ गेल। मधुबनी में अहाँके अंतर्गत रहिका, अहाँके कलुआही, लोहा, ओहिसँ आगाँ अहाँके जयनगर, दुल्लीपट्टी और इधर अहाँके सरसोपाही, झंझारपुर और यहाँ तक कि हमर सबके कुशेश्वर स्थान तक प्रोडक्ट जा रहल अछि। अहाँके पहिले हमसब बहुत छोटसँ स्टार्ट केने छलियै तऽ हमसब जाइ छलहुँ कतहु लऽ कऽ तऽ हमरा सबके कहै हम अहाँके प्रोडक्ट किया लिअ। हमसब कहलियै ठीक छै भाई, मतलब शुरू शुरू में तऽ केकरो प्रोडक्ट के नहि लेबऽ चाहै छै कोई। हम सब बिल्कुल ई सवाल सामने वाला जरूर एक बेर करै छै जे आखिर अहाँके प्रोडक्ट कोनो भी अगर सामान बाजारमे आबै छै तऽ ओहिठमा सबसँ पहिल सवाल हमर अहाँके इएह रहै छै जे अहाँके सामान हम किया उपयोग करी, अहाँके एकर की केना छै। तऽ आब ओहो हम जानऽ चाहब जे एकर की केना मानि लिअ छै। जी, शुरूमे तऽ बहुत ज्यादे हमर सबके झंझट जे बहुत कुछ होइ छै झेलऽ पड़ल। बाद बाकी जाकऽ धीरे धीरे बहुत कुछ भेलै। पहिले तऽ 12 पीस हमसब सेल करियै, 20 पीस सेल करियै। आब जे छै हमर सबके कार्टूनमे जा रहल अछि प्रोडक्ट। कतहु एहन नहि छै कि हमसब जाकऽ 12 पीस दऽ रहल छियै, 10 पीस चाहे 20 पीस दऽ रहल छियै, हमसब कार्टूनमे दऽ रहल छियै सबके। आओर जे छै रिप्लेसमेंटके बात आबै छै तऽ हमर सबके रिप्लेसमेंट जे छै हमसब एटलीस्ट एकटा हमर सबके जे छथिन कस्टमर, प्राइम कस्टमर, हुनका 1000 पीस हमसब देलियै, ओहिमे मात्र 5 पीस हमर सबके रिप्लेस आयल है। तऽ यानी बहुत जे छै से नीक मतलब फीडबैक एकर कहियौ जे 1000 पीसमे लगभग 5टा पीस अगर वापसी एलै तऽ ओ नहि के मोजर होइ छै, ओकरा नहि के मोजर 1% नहि निकलि रहल छै, ओ नहि के मोजर आबि रहल छै। ई कतेक नीक बात भेलै जे एहिसँ मानि लिअ जे चीज जे ग्राहक लेनहार छथिन ओ कतेक विश्वासके संग एकर उपयोग केलखिन यऽ से मानि लिअ अहाँ सबके जे फोन आबैत हैत मानि लिअ एकर ऑर्डर बेसिस पर मे जे हमरा एते पीस एते पीस लेबाक यऽ तऽ सबसँ पहिने अहाँ हुनकासँ बल्बके फीडबैक पूछैत हेबै, तऽ फीडबैकमे की अहाँ सबके भेटैया? फीडबैकमे ई भेट रहल अछि कि अहाँके प्रोडक्ट जे छै बहुत ज्यादे अच्छा छै आओर मिथिलामे अहाँ देख सकै छी कि मिथिला पेंटिंग छै तऽ ओकरा सङ्गे एकटा अलग इमोशन जुड़ल छै हमर सबके आओर जे लेनहार छथि हुनको अलग इमोशन जुड़ि जाइ छै। तऽ कहऽके मतलब ई अछि कि प्रोडक्ट बहुत नीक लागि रहल छनि हुनका सबके आओर ओसब चाहैत छथि कि दोसर कम्पनीके छोड़िकऽ हम एकरे जे मिथिलामे छै बहुत आगाँ तक लऽ जाइ, तऽ भऽ रहल छै। आओर हमरा सबके संग एखन कृष्णा भाई छथि, सबसँ पहिने हुनका हम जे छै से बहुत बहुत बधाई दियनि जे एहि लगातार ई अथक प्रयासके जे छै से बहुत बहुत बधाई। कृष्णा भाई, मिथिलामे अगर बात रोजगारके कयल जाय तऽ सबसँ कम रोजगार जे छै से अपना मिथिलामे छै, ताहिमे अहाँ एतेक नीक सराहनीय कदम उठेलहुँ, एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। 7 महीनाके बाद अहाँ सङ्गे भेंट भऽ रहल यऽ, तखन जगमग मिथिलाके शुरुआती दौर रहै आओर आब जे छै से जखन बच्चा जन्मै छै तऽ ओ शुरुआते रहै छै, आब ठेहुनिया दै परमे आबि गेल छै, यानी जगमग मिथिला बहुत हद तक नाम जानऽ लगलैए, लोक एकर उपयोग करऽ लगलैए बल्बके। तऽ ताहिमे अहाँ सबके की केहन जे छै से अपन अनुभव आयल हन, सामनेवलाके की चाह रहै छै, ताहि प्रकारसँ की केना एकर मार्केटके बाजारके जे छै से एकर भाव आबि रहल छै? सब गोटाके सबसँ पहिले जय मिथिला और शिवम सर अहाँके बहुत बहुत धन्यवाद आभार। जतेक गोटे छी जागो मैथिलके, जागू मैथिलके जतेक व्यूअर्स छी सब गोटाके हम दिलसँ आभार प्रकट करै छी और जय मिथिला कहै छी। हमर नाम कृष्णा भेल और जगमग मिथिलाके हम फाउंडर छी और सहीमे हमसब 7 महीनाके बाद भेँट घाँट भऽ रहल अछि। शुरूसँ हमरा सङ्ग जे छै से जागू मैथिल बनल छथि साथ और सच कहू तऽ बहुत बड़का बड़का लोक हमरा मतलब की कहू अहाँके, हुनका सबके जे मोनमे देखै छियनि अपन मिथिलाके प्रति सम्मान, मिथिलामे भऽ रहल काजके प्रति जे छै से स्नेह, तऽ ओहि सब चीजके आओर हमरा जे छै से प्रोत्साहित करैए। हमसब जतेक काज केलहुँ हेँ एखन तक जे कऽ रहल छी ओ कन्टिन्यूसली हमसब एखन बुझियौ तऽ बस प्रयास कऽ रहल छी, परिश्रम कऽ रहल छी। नो डाउट लोकसब पसन्द कऽ रहल छथिन सेहो और की कहू बस चीज आगाँ चलि रहल छै, ई पता नहि कतऽ जा रहल छी, लेकिन हँ राइट डायरेक्शनमे छी, मेहनत बढ़िआँ जेना कऽ रहल छी। टीम धीरे धीरे बनै छै, बिखरै छै और जे टीम छथि हमरा सब संग हुनका सब संग हमसब दिन प्रतिदिन आगाँ बढ़ि रहल छी। मधुबनीके लगभग तमाम प्रखंड तक अपन प्रोडक्ट गेल है, भले ही किछे पीस गेल होय, किछे कार्टून गेल होय, लेकिन प्रोडक्ट जा रहल अछि। दरभंगा सेहो हमसब कवर कऽ रहल छी, सीतामढ़ीके किछु पोर्शन अखन तक हमसब कवर केलहुँ हेँ, कोसीके ओहि साइड सेहो जा रहल अछि प्रोडक्ट और सबगोटा इमोशनली सेहो अटैच भऽ रहल छथि। तेँ हमर सबके कोशिश ई हमेशा रहत जे हमसब क्वालिटी प्रोवाइड करियै, क्वालिटी प्रोवाइड करिए। और चूँकि एहि पर मिथिला पेंटिंग छै और मेड इन मिथिला एहिके ऊपर लिखल छै, तऽ हमसब एकरा कखनो नहि चाहबै जे एहिके लऽ कऽ कखनो किनको मोनमे कोनो तरहके प्रादुर्भाव आबै। ताहि दुआरे हमसब सतत कोशिश कऽ रहल छी जे चीजके कंटिन्यूसली आगाँ बढ़ाबी। 7 महीना पहिले जे मानि लिअ अहाँके बाजारमे अनुभव छलैए, चूँकि अहाँ ओहि समयमे शुरुआती दौरमे छलियै आओर जतेक भी ग्राहक तक अहाँ अपनेसँ देखने छलहुँ, हम अपनेसँ अहाँ जे छै से पहुँचाबै छलियै ओ 7 महीना पहिने, आओर आइ 7 महीनाके बाद जे अहाँ सब मतलब बल्ब पहुँचाबै छियै तऽ ताहिमे अहाँ सबके की अनुभव बुझा रहल यऽ बाजारके जे छै से की केहन माहौल बुझा रहल यऽ जे आखिर अहाँके जे ई प्रोडक्ट छै तकर की केहन रिस्पॉन्स यऽ? देखियौ शिवम सर, सबसँ अहम चीज की छै जे किछु आदमी लोकल आओर ब्रांडेड, एहिके हम एक मिनट एक्सप्लेन करऽ चाहब। लोकके प्रति मोनमे ई आबै छै जे प्रोडक्ट लोकल छै आओर प्रोडक्ट ब्रांडेड छै, एहि दुनूके फील जे छै से डिफरेंट छै। एहिके रीजन छै जे किछु गोटा लोकल नामपर चीजके एतेक गन्दा कऽ दै छै जे लोक ओकरा फेरसँ यूज नहि करऽ चाहै छै, ओहिके मतलब एकदमसँ अलग लेवलपर सोचै छै, जाहिके वजहसँ लोकल चीजके प्रमोशन नहि भेट पाबै छै। अहाँ पुछलहुँ हेँ जे 7 महीना पहिने हम जा जाकऽ पहुँचाबै छलियै, काज करै छलियै, नो डाउट हम एखनो करै छियै आओर हम चाहै छी जे सब गोटासँ हम कनेक्टेड रही, ताहि दुआरे एखन तऽ हमसब खुद स्टाफ छियै आओर नीक लागैए काज करैमे, अपना भरि जतेक भऽ सकै छै प्रयास करै छियै। तहन सवाल आबै छै क्वालिटीके, क्वालिटीके बहुत रास सवाल छै। मिथिलामे जखन अहाँ बात करै छी ने एम्प्लॉयमेंटके, क्वालिटीके, प्रोडक्टके, रॉ मटेरियलके, हम एतऽ बताबै छी कॉम्बिनेशन कथू चीजके मिलल नहि छै। अहाँ एकटा एम्प्लॉयके जतऽ जे एतऽ काज करतै, कोनो भी कंपनीमे होय, कोनो भी जगह पर होय, ओकरा अहाँ पेमेंट दियौ, ओ अहाँके लापरवाही करत। ओकरा अहाँ कहियौ जे तोरा गाँवमे रोजगार भेट जेतौ, तोरा आसपासमे भेट जेतौ, तोरा अपन डिस्ट्रिक्टमे भेट जेतौ, ओ काज करैसँ मना करत। लेकिन वएह आदमी शहरमे जाकऽ धक्का मुक्की कऽ कऽ ओ जीवन यापन करै छै, नो डाउट ओहिमे ओ अलग चीज छै। आओर इहो भऽ जाइ छै जे हम दोसर जगहपर छी, प्रेशर बढ़ि जाइ छै, हम अपन जगहपर छी तऽ कम्फर्ट जोनमे, लेकिन हम ओ कम्फर्ट जोनसँ बाहर आबि कऽ चाहै छी जे किछु करी, ताहि दुआरे बहुत चीज सेक्रीफाइस कऽ कऽ आयल छी आओर ई जे छै से सिलसिला जारी छै। हँ, 7 महीनामे किछु बदलाव भेलैए, ओ बदलाव ई भेलैए जे हमसभ आदमीके थॉट प्रोसेसके समझि रहल छी, आदमी केना सोचै छै, केना काज करै छै आओर लोकल चीजके केना हमसभ वोकल बना सकिए, केना आदमी तक पहुँच सकै। आओर ई एगो रोशनी छै, साँझ भेलाके बाद जगमग मिथिला अपन रोशनी बिखेरै छै, तऽ ई कतेक दिन तक बिखेरै छै आओर कतेक बढ़िआँ जेना बिखेरै छै, ई सबसँ अहम चीज छै शिवम सर। तऽ अहाँ शुरूसँ हमरा प्रमोट कऽ रहल छी, हमर जगमग मिथिलाके जे हमर प्रयास छै, हमर जे मेहनत छै, एकरा अहाँ किछु कंसीडर कऽ रहल छी। हालाँकि बहुत गोटा हमरा सपोर्ट करै छथि, बहुत गोटाके आशीर्वाद भेटैए, स्नेह भेटैए, लेकिन हम ई चीज जरूर कहऽ चाहब जे एम्प्लॉयमेंटमे हमसब जे पिछड़ल छी ओकर मुख्य रीजन छै जे हमसब खुद ओहि लेवलके काज नहि करऽ चाहै छियै, या भेटै छै काज, नो डाउट भेटै छै। हम अखनो चाहै छी हम सैलरी बढ़िआँ प्रोवाइड करबै, हम तऽ कहै छी जे हमरा एकटा एहन सेल्स पर्सन चाही जे बढ़िआँ जेना काज करय दिलसँ, हम ओकरा एगो हैंडसम अमाउंट देबै, लेकिन एतऽ सवाल ई छै जे ओ ओहि हिसाबसँ टिक नहि पाबै छै, तऽ ई रीजन छै। लेकिन ओ दिन दूर नहि, धीरे धीरे हमसब अलग अलग क्षेत्रसँ हमर सबके मिथिला आगाँ बढ़तै। हमरा याद अछि बहुत तरहके लोक जे छै से प्रमोट केलथि, आगाँ बढ़ेलथि। विकास झा भैया बहुत बहुत रास हमरा जे छै से मदद केला है, आओर अहाँ भऽ गेलहुँ, बहुत रास लोक छथि जे हमरा सबके प्रमोट कऽ रहल छथि दिन ब दिन। कतेक जगह पर जे छै से हमरा सबके कस्टमर सेहो प्रोवाइड करै छथि, अनूप मैथिल भैया छथि जे हमरा सबके कस्टमर तक प्रोवाइड केलथि है। बहुत रास चीज छै जे हम मतलब एतऽ की कहू अहाँके, ई इमोशनली हमसब अटैच भऽ कऽ काज कऽ रहल छी, तऽ ई आर्थिक क्षेत्रके उन्नतिके लेल ई प्रयास अछि। चाहब एहिठमा जे एखन जे जमाना छै जे लगातार आगू बढ़ि रहल छै, चूँकि पहिले जे छै से एकटा बल्ब रहै, आब ओकरा नया नया तरीकासँ ओकरा निर्माण कयल जा रहल छै। चूँकि सीलिंग लाइट ओकरा कहल जाइ छै, मतलब देवाल के अंदर फिट होइ छै, कतौ देखबै अहाँ फूड लाइट रहै छै सीढ़ी के अंदर, तऽ ताहि सबके क्षेत्र में अहाँ लगमे केहन केहन प्रकार के बल्ब उपलब्ध छै? बिल्कुल सर, सबसँ पहिले हमर ई रहै कोशिश जे हमसब एकटा क्षेत्रमे एकटा प्रोडक्ट पर बढ़िआँ जेना काज करी आओर कस्टमरसँ रिव्यू जानिए जे ओकर की हुनकर की मतलब फीडबैक छै। ओहिके बाद जाकऽ आब हमसब धीरे धीरे चीजके ऐड करबै जेना जेना प्रोडक्ट पहुँच रहल छै। तऽ हमर सबसँ पहिल फोकस रहै 9 वाट बल्ब पर आओर चार्जेबल बल्ब पर। 9 वाट बल्ब पर दिलसँ काज कऽ रहल छी, चार्जेबल बल्ब पर सेहो काज कऽ रहल छी। आओर आब जे अहाँ डिफरेंट टाइप्सके लाइटके जेनाकि कंसील लाइट भऽ गेलै, फुट लाइट जेना कहलियै, फ्लड लाइट भऽ गेलै, बहुत सारा चीज छै, टी बल्ब भऽ गेलै, ई सबके ऊपर भी हमसब धीरे धीरे काजके बढ़ेबै। लेकिन एखन फिलहालमे हमर ई अइ मानना जे 9 वाटके बल्ब हर घरमे जरै छै, ई एगो कॉमन आइटम छै, ताहि दुआरे एहिपर हमसब दिलसँ काज कऽ रहल छी। बहुत सारा हमर सबके हैप्पी कस्टमर छथि, हुनकर सबके फीडबैक देखबै तऽ कखनो कालके हमसब खुद जे छै से अचम्भित रहै छी जे आखिर ई सामनेसँ केना रिप्लाई दऽ रहल छथि। चूँकि हमसब क्वालिटीसँ कखनो कम्प्रोमाइज नहि केलियै आओर ऋषभ हमरा संग हमेशा साथ बनल अछि। हम फेरसँ कहऽ चाहब जे ऋषभ हमरा बहुत कॉपरेट कऽ रहल अइ, दिलसँ मेहनत कऽ रहल अइ आओर अहाँ सबके आशीर्वाद रहलै तऽ मिथिलामे मैथिल युवाके हमसब धीरे धीरे टोली बनेबै। बहुत सारा युवा हमरा सब संगे कनेक्ट हेथिन आओर हमरा सब संग हमरा सब एहन जे अलग अलग अभियान चलै छै, अलग अलग कतहु पेन बनै छै, कतहु कॉपी बनै छै, मतलब मैन्युफैक्चरिंगसँ लऽ कऽ असेम्बलिंगसँ लऽ कऽ बहुत रास क्षेत्रमे एतुक्का लोक धीरे धीरे काजके आगाँ बढ़ा रहल छथिन। आबऽवला समयमे मिथिला एकटा आर्थिक राजधानी बनत, ई बात हम कहि रहल छी। आओर बिहारसँ बिहारके जे तमाम क्षेत्र छै ओहिसँ बेसी हमसब तरक्की करबै, बशर्ते हमरा सबके एकटा चीज छै करैके, ओ दिलसँ मेहनत करबाक छै आओर एकदम दिलसँ मेहनत करबाक छै बिना किछु एक्सपेक्टेशनके। हमरा सबके सच पूछू तऽ कॉस्ट कवर नहि होइ छै, बहुत रास चीजके कॉस्ट कवर नहि भऽ पाबै छै। आओर जखन बाहरसँ प्रोडक्ट मंगाबै छियै तऽ अहाँके तऽ पता हैत बाहरसँ केना की चीज चलै छै, ओहिके मैचअप केनाइ, ओहि चीजके मेकअप कऽ कऽ ओहि चीजके आगाँ बढ़ेनाइ ई एगो बहुत बड़का चैलेंज रहै छै एतुक्का लोकके लेल, जाहिमे 80 टू 90 परसेंटेज फेल भऽ जाइ छै। कोनो भी स्टार्टअप होइ, कोनो भी बिजनेस होइ, ओ ओतऽ फेल्ड भऽ जाइ छै। तऽ हमर सबके ई टारगेट अछि जे हमसब डिफरेंट टाइप्स पर काज करियै, बट एक साथ नहि। 7 महीनाके बाद अहाँ भेटलहुँ हेँ, हमरा याद अछि जे अहूँके क्षेत्रमे हम बहुत रास L E D bulb provide केने छियै। बहुत रास कस्टमर जे अहाँके चैनलके माध्यमसँ जे हमर प्रोडक्ट खरीदने रहथि, ओहि टाइममे दिवाली रही सर, याद हैत अहाँके, ओहि टाइमसँ अखन तकमे रिस्पॉन्स काफी जबरदस्त अइ। ताहि दुआरे आब हमसब धीरे धीरे अलग अलग स्कोप पर काज करबै आओर ई हमर सबके अखन सबके वर्किंग पैटर्न छै, ई काज वर्क इन प्रोसेस पर अछि। ई बता दी जे जखन हम दीपावलीके समयमे एहि चीजके बारेमे हमहूँ जखन जानने छलहुँ हेँ तऽ एहि चीजके लेल हमरो मोनमे बहुत उत्सुकता भेल छलै जे आखिर ई चीज की छै। चूँकि फिलिप्सके ओरिएंटके बहुत रङ्गके बाजारमे बल्ब छै, तऽ ओ छोड़िकऽ हम एकटा जे ब्रांड जकरा हम अहाँ मानै छियै से छोड़िकऽ एहि बल्बके उपयोग किया करी। तऽ ई चीजके बारेमे हमहूँ अपन अपन हमरा जे अनुभव भेल हँ सेहो बता दी अहाँ सबके संग जे हमहूँ जखन एल ई डी बल्ब लेलहुँ आओर ओकरा जखन जरेलहुँ तऽ सामने एकटा 7 वाटके बल्ब जरै छल आओर हमहूँ जखन 7 वाटके बल्ब जरेलहुँ तऽ ओहिसँ अधिक रोशनी हमरा भेटल छल। एखनो धरि हमरा घरमे जे छै से ओ लागल यऽ बल्ब आओर ओकर जे रोशनी छै तकर जवाब नहि। एखन हमसब वएह जे छै से वएह बल्बके रोशनीमे बैसल छी आओर वएह बल्बके रोशनीमे एखन हमसब बात कऽ रहल छी। एहि रोशनीसँ सिर्फ एकटा बल्ब लागल छै, एकटा बल्बके रोशनीमे हमसब जे छै से बातचीत कऽ रहल छी। अहाँके सामने ओनाही देखाइत हैत जे केहन एकर रोशनी छै शिवम आओर सर, केहन क्लियरिटी छै। शिवम सर, सबसँ बड़का चीज की छै ने जे नॉर्मली अहाँके बात ई छै जे ब्रांडके जहन बात करै छियै ने तऽ ब्रांड एकटा हवा बनि चुकल छै दिमागमे। आओर ई ब्रांड जे वर्ड छै ने सहीमे एगो अफीम छै, अहाँ सच मानू ई एगो आदत छै। एहिके वजहसँ लोकल चीजके प्रमोट नहि भऽ पाबै छै आओर जाहि चीजके लोकल प्रमोट हेबो करै छै ओतऽ मुनाफाके लेल बहुत सारा एहन कम्पनी छै। हम बहुत सारा एल ई डी बनाबैवला कम्पनीसँ भेँट करै छी जे एतऽ मैन्युफैक्चरिंगके काज करै छथि, हमरे तरहके काज करै छथि। हुनकर सबके जहन रिस्पॉन्स हम देखै छियै तऽ कतहु ने कतहु ई हमरा लागैत रहैए जे मतलब मुनाफाके चक्करमे बहुत सारा चीजके क्वालिटी डाउन कऽ देल जाइ छै। आओर मुनाफा जहने अहाँ देखबै तऽ अहाँ चीजके बहुत आगाँ नहि लऽ जा सकै छी। मुनाफा जरूरी छै बिजनेसके, ओ एगो रूल छै, ठीक छै, ओ अहाँके एगो रूल छै। लेकिन एतऽ सबसँ बड़का बात ई भऽ जाइ छै जे अहाँ ओहिके चक्करमे क्वालिटी डाउन नहि करियौ, क्वालिटी डाउन नहि करियौ। तऽ ताहि लऽ कऽ हमसभ क्वालिटी डाउन नहि केलियै आओर ओहिपर काज कऽ रहल छी। ताहि दुआरे ओ रोशनी अहाँके घरमे जे बल्ब जरै छै ओकर रोशनी कखनो कम नहि हेतै। आओर जखन कोनो एहन इश्यूजो आबै छै तऽ हमसभ सर्विसके लेल एकदम तत्पर रहै छी। आओर सबसँ बड़ बात ई छै हमरा साथ बहुत सारा हैप्पी कस्टमर्स छथि, बहुत सारा। ओ एना कऽ जहन प्रोडक्टके पकड़ै छथिन ने आओर ई जहन पूरा देखै छथिन तऽ ओकरा जहन निकालि कऽ हाथमे लै छथिन तऽ कहै छथिन ई एगो अवश्य फील अइ, मेड इन मिथिला, ई एकटा अवश्य फील अइ जे हँ मतलब ई चीज। तऽ ई 7 महीनाके बाद अहाँ भेट भेलहुँ, हमरा उम्मीद अछि आगाँओ जखन भेट हेबै तऽ ई प्रोडक्ट काफी बढ़िआँ ट्रेंड करतै, काफी बढ़िआँ रोशनी फैलेतै आओर हर घर तक house to house light spread करतै। ई हमर सबके एगो थॉट अछि। बहुत कम संसाधनके साथ अहाँके तऽ शुरूमे हम शेयर केने रही सबटा चीज, बहुत कम संसाधनके साथ भी हमसब काज केलहुँ आओर आगाँ बढ़ि रहल छी। हमरा सब संग बहुत नीक नीक वेंडरो जुड़ल छथि, बहुत नीक नीक एतऽ कस्टमर छथि, बहुत बढ़िआँ सपोर्टर्स छथि। समाजके अन्दर ई लोकसभ प्रमोट करै छथिन जे ई जगमग मिथिला जे छै से एकरा आगाँ बढ़ेबाक चाही, एहिसँ लोकके रोजगार भेटतै। आब अहाँ देखियौ बड़का ब्रांडके लऽ लियौ, ओसभ की करै छै, बाहरसँ प्रोडक्टके मंगवाबै छै, पैकेज एकदमसँ पूरा रहै छै आओर ओकरा डिलीवर करै छै। लेकिन एतऽ सबसँ बड़का बात ई भऽ जाइ छै जे प्रोडक्टो ओकर छै, ओकरे आदमियो छै, आओर एतऽ बीचमे जे छै से हमर सबके एम्प्लॉयमेंटो नहि जेनरेट भऽ पाबै छै, एतुक्का पाइ ओतऽ चलि जाइ छै, आओर एना कऽ कऽ हमर सबके जे बीचके डेवलपमेंट वाला रेशियो छै ओ कतौ ने कतौ गंगाके एहि पार रहि जाइ छै, आओर हमसब डेवलप नहि कऽ पाबै छियै। बहुत नीक एखन अहाँ बात कहलहुँ यऽ जे जे ब्रांडेड कंपनी छै जे हमरा अहाँके एहिठमासँ पाइ लऽ जा लऽ गेल ओ बाहर चलि जाइ छै, लेकिन एहिठुमका जे बात रहलै, अगर दूटा पाइ एहिठमा आमदनी छै तऽ ओ हमरे अहाँके बीचमे रहलै, आओर ओकर पुनः जे छै से फेर हमरे अहाँके बीचमे नया रूपमे जे छै से नया चीज आनल जेतै। तऽ ई सोचि लियौ जे अगर जे चीज अपने घर तक सीमित रहलै आओर मतलब जकर फायदा अपने घर तक रहलै, तऽ ओहिसँ सोचि लियौ ओहि घरके कतेक विकास होइ छै। घर शब्द जे छै से अपना पर नहि लेब, ई पूरा मिथिलाके लेल भेलै नहि, नहि, जे अपना मिथिलाके ई खुद चीज सोचियौ भऽ ने गेल। सर, एतऽ अगर लाइट जरै छै, अगर एतऽ गेट बंद कऽ देलियै तऽ एकर रोशनी अंदर में कैद भऽ गेलै, लेकिन एकरा अगर अहाँ ओपन जगह पर कतौ जरा दियौ तऽ ओ जतेक दूर तक कवर करऽ के तते दूर तक कवर कऽ लेतै। बिल्कुल, बिल्कुल। आओर इएह थॉट एगो हमरा सबके आनै पड़तै, तखने जाकऽ हमसब मिथिलाके डेवलप कऽ सकै छी। एकटा बड़ी नीक अहाँ वाकया कहै छलहुँ हेँ जे मिथिलामे ज्यादातर युवा जे छै से ताशके, अहाँ खुद कहलहुँ हेँ जे आब एहि बेरमे कते रास युवा भेटलथि हेँ जे बिना मतलबमे ओ 10टा ठाढ़ छथिन आओर ओतऽ ताश खेल रहल छथि, बाँकी सब एना ओना ई सब चीज चलै छै। हमरा सबके ई चीज सोचै पड़तै। हमसब अपन अगर प्रोडक्टिविटीके यूज नहि करबै तऽ आबैवला टाइममे हमसब उएह मिथिला देखबै जे हमर सबके पुरनका जेनरेशन देखै छलैए। चूँकि ई सब बहुत दिनसँ ई प्रोसेस रिसाइकलिंग भऽ रहल छै, तऽ नया थॉटके एनाइ जरूरी छै, बन्द घरके खोलनाइ जरूरी छै, आओर ई रोशनीके हर जगह फैलेनाइ जरूरी छै। ताहि दुआरे जगमग मिथिलाके ई एकटा सपना अछि जे चमकैत मिथिला होइ। तैँ सर ई अखन तकके तऽ इएह चीज अछि। ई सामने जे हम बल्ब देखै छी ताहिके बारेमे हमरा पुनः चाहब जे एक बेर अहाँ सभटा चीज बता दी जे ई बल्ब मानि लिअ जे ग्राहक लेनहार छै या जे होलसेलर लेनहार छथि, जे बेचऽ चाहै छथि, हुनका की केना कोना प्रोवाइड कऽ सकै छै, कोना हुनका तक पहुँचतनि वा कोना ओ अहाँसँ सम्पर्क कऽ सकै छथि से बताबी। बिल्कुल, हमसब तऽ एना तऽ अखन जे हमर सबके चलै छै ओ या तऽ हमसब विजिट करै छियै या फेर कतहुसँ कॉल आबै छै जे हमरा चाही। तऽ आब जिनका फोन आबै छनि तऽ हमसब की करै छियै जे हुनकर एड्रेस नोट करै छियै, हुनकर ऑर्डर क्वांटिटी नोट करै छियै, या फेर ओ अगर विजिटके लेल इच्छुक छथि तऽ हुनका तक हमसब पहुँचै छियै, हुनका प्रोडक्टके क्वालिटी बताबै छियै सबटा चीज। बस एतबा कहै छियै जे सर अहाँ बहुत कमे क्वांटिटी अगर अहाँ उठा सकी तहू लए कोनो दिक्कत नहि छै, अहाँ ओतबे उठाबू आओर ओकरा सप्लाई करियौ, ओकर की रिस्पॉन्स आबै छै ताहिके आधारसँ हमरा ऑर्डर दिअ, रीऑर्डर करू। तऽ हमसब ऑर्डर पिक करै छियै आओर फेर जाकऽ प्रोडक्टके रिलीज करै छियै। एहिमे एतऽ हमर ई छोट कार्यालय अछि, अहाँ कहबे केलियै जे एतऽ अहाँ आइ उपस्थित छी, ई हमर जगमग मिथिलाके लेल बहुत बड़का एगो की कहू इमोशंस। हँ, तऽ एहिठामसँ हमसब ऑर्डर नोट करै छियै, एतऽसँ प्रोडक्ट रिलीज होइ छै, सबटा चेक करै छियै, वेरीफाई करै छियै, एहिके बाद जाकऽ प्रोडक्टके हमसब डिलीवर करै छियै। एना के प्रोसेस रहैया एखन तक मे। नहि तऽ ई चाहब जे ई जे सामने हम देख रहल छी एकर की केना पैकेट छै, एकर मानि लिअ की केना एकर बनावट के बारे मे हम फेर पुनः चाहब जे एक बेर एकर बनावटो सबके बारे मे जतेक दर्शक छथि हुनका सबके बताबी। सर ई 12 पीस के पैकेज है और 12 पीस के पैकेजिंग हमसब बनेने छी, काफी बढ़िया छै, एकर कतौ कोनो परेशानी नहि आबि सकै छै, ताहि दुआरे एक जगह पर एकरा पैकिंग कऽ कऽ जिनका जतेक क्वांटिटी चाही रहै छै ओते हमसब प्रोवाइड करै छियै। अगर एक कार्टून छनि तऽ ओकरा जे छै से कार्टूनमे बढ़िआँसँ सेटअप कऽ कऽ बढ़िआँसँ पैकेजिंग कऽ कऽ ओतऽ डिलीवर करबाबै छियै या करै छियै। आओर अगर कम क्वांटिटी चाही रहै छनि तऽ ई हमसब पैकेजिंग ओहि हिसाबसँ प्रोवाइड कऽ दै छियै। तऽ ई अहाँके तऽ 12 पीसके भऽ गेलै, कार्टूनोके कहिए देलहुँ हेँ। बाँकी अगर सिंगलके लऽ कऽ ई अहाँके एकटा पीस अछि, एहिमे प्रोडक्ट जे छै से अपन 9 वाटके एल ई डी बल्ब अछि। एकर बाजार में प्राइस रेट की कीमत की पड़ै छै? बाजार में 95 से 100 रुपया और 110 रुपया एकर अलग अलग रेट छै। क्वालिटेटिव प्रोडक्ट के 100 रुपया अहाँ मान के चलियो, 100 रुपया नॉर्मल रेंज छै कस्टमर के लेल, तऽ 100 रुपये पर पीस अहाँके बिकाइ छै। और ई जे मानि लिअ ई 9 वाट वाला जे हम देख रहल छी एकर की केना वा अहाँ कहलियै जे हमरा पास चार्जेबल वाला ए सी डी सी वाला जे छै से सेहो उपलब्ध रहै छै, ओकर की केना छै? ई ए सी डी सी अछि आओर एकरा अहाँके मार्केटमे 450 सँ 500 के आसपासमे सप्लाई होइ छै। आ नॉर्मली 460, 470 या 430 एहनो मतलब प्रोडक्ट छै। सब प्रोडक्टके हिसाबसँ ओकर रेट रहै छै। तऽ ई हमरा पास सेहो अवेलेबल अछि, 450 के पर पीस जाइ छै। जिनका किनको ऑर्डर चाही, जे केओ लगाबऽ चाहै छै, तऽ ओ हमरा सबके ऑर्डर दऽ सकै छी, तऽ हुनका हमसब सप्लाई कऽ देबै। ई एना कऽ जे छै से अहाँके एसीडीसी के भऽ गेल आओर 9 वाटके। फिलहालमे हमसब ई दूटा पर मेन फोकस करै छियै। बाकी आओर भी लाइट छै हमरा सब पास, टी लाइट छै, जे छै से डॉम लाइट छै, बहुत तरहके लाइट छै, लेकिन ओहिके अखन फोकस मेनमे नहि कऽ पाबि रहल छी, कारण हमरा सबके ओकर कनिक अपनो चाहै छी जे फीडबैक केहन छै। तऽ हमसब डिफरेंट जगह पर ओकरा जे छै से लगा कऽ चेक करै छियै, अलग अलग लेवल पर ओकरा चेकिंग होइ छै आओर ओहि हिसाबसँ फेर हमसब ओकरा आगाँ प्रमोट करबै। बता दी जे एखन जे हमसब कार्यालयमे छी, एहिठमा सब तरहके जे नमूनाके तौर पर मे जे राखल रहै छै, से चूँकि हम पहिले जानकारी नहि देने रहियनि, अचानकसँ हम एलहुँ हन, तऽ एहिठमा जे उपलब्ध छल से हमरा सबके सामने हम देख रहल छी। बाद बाँकी हिनकर जे मानि लिअ जाहिठमा ई बल्ब निर्माण होइ छै, बनै छै, ताहिठमा आओर रङ्गके छै। एहिठमा हमसब अचानक एलहुँ हन, ताहि दुआरे किछुए सामान हम देख रहल छी। चूँकि एहिठमा खाली बिलिंग ऑफिशियल ऑर्डर काज, बिल्कुल। ऑफिशियल काज होइ छै, एहिठमा ऑर्डर लेल जाइ छै, ओकर बिल जे जेना होइ छै से होइ छै। तऽ ई हमरा सबके सामने एखन देखलहुँ यऽ। आओर बता दी अहाँ सबके लेल एकटा आओर चीज जानकारी दऽ दी जे अगर अहूँके क्षेत्रमे कोनो नव चीज देखऽ लेल भेटै छै, जेना कोनो बचिया अहाँके बहुत नीक गीत गबै छथि, हुनकामे कोनो अलग प्रकारके हुनर अहाँके नजरिमे आबि रहल यऽ, तऽ हमर स्क्रीन परमे नम्बर देल हैत, ओहि नम्बर पर अहाँ तुरन्त सम्पर्क करी। हम जे छै से हम लगातार हुनका चाहबनि जे नहि, हुनका आगू बढ़ाबी। ई हमर सबके, हमरा सबके लेल सौभाग्यके बात हैत जे अपना मिथिलाके बच्चाके आगू बढ़ाबऽमे सब गोटे सहयोग करब। ई बहुत नीक बात हेतै। ई एहि दुआरे कहलहुँ जे विभिन्न गाँवसँ हमरा सबके फोन आयल आओर फोनके माध्यमसँ बहुत एहन बच्चा बचिया सब छथि जे विभिन्न क्षेत्रमे अपन नाम उजागर कऽ रहल छथि। ताहि दुआरे ई चीज अहाँ सब तक जानकारी देलहुँ यऽ जे बहुत आदमी देख कऽ अंठा दै छथिन। अंठबियौ नहि। ककरा पता छलै हन जे गलीमे खेलैवला एकटा लड़का पूरा देशके लेल खेलेतै? आओर ककरा पता छलै जे एकटा लाठी फेंकऽवला लड़का भाला फेंक कऽ विश्व विजय बनतै? भारतेके ओ लड़का छलैए। ताहि दुआरे के कखन कतऽ की करतै, तकर कोनो ठेकान नहि छै। केओ गोटा किनको हुनरके व्यर्थ नहि जा दियौ। अगर अहूँ सब देखै छी तऽ एकटा कॉल घुमाउ, एकटा फोन करू, हमसब ओकरा जे छै से उजागर करैके लेल लगातार तैयार छी अपने सबके बीचमे। एहिके संग हम एखन आज्ञा लेब। जय मिथिला, जय मैथिली। जागो मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी। मिथिलाक अपन सपना, चमकैत मिथिलाक अपन सपना, जगमग मिथिला जगमग अंगना। सह प्रायोजक जगमग मिथिला, मिथिलामे निर्मित कृष्णा एलईडी बल्ब। हमरा एहिठाम सब प्रकारके एलईडी बल्ब सबसँ कम दाममे उपलब्ध छै। अधिक जानकारीके लेल सम्पर्क करू प्रोपराइटर कृष्णा सर। सम्पर्क सूत्र 7002927635।